हे मायराम, मायराम घर में छी कि नहीं? के छी? प्रणाम। प्रणाम प्रणाम, सदा सुहागन रहो, जौआ बेटा हो। बैसू ना बैसू। चलिए उधर, इधर हम नहीं बैसेंगे। तो कहाँ पर बैठ? उधर बैसेंगे। चलो तो कहलियो का बाबा बड़ी कम उम्र में बाबा जी बन गेल छा। हम कम उम्र नहीं है, बहुत उम्र है। बैठो। बैठिए, मेरा घर नहीं है नाना। हमर घर छे। हाँ। तोहर घर नहीं छो? ई हमर घर में कोई नहीं है। है दियादनी है छोटकी। कौन सा दियादनी है बोलाओ तो। कन्या। हाँ ये मरा तैया कथी है? बाबा हे प्रणाम करू ना। गोर लग छी बाबा। यही आपका दियादनी है? हाँ ये हमर छोटकी भरखरे बियाह शादी भेलैया। इसमें तो बहुत गड़बड़ है। गड़बड़ है? हाँ, यो हमको ठीक नहीं लग रहा है। ठीक नहीं लग छी? ठीक से रही बाबा। ये पूरा पूरा अंदर से बहुत खराब है बच्चा। खराब है? हाँ देखो सब चीज करी ठीक। क्या चीज खराब है मेरे को सब पता है। कथी खराब छे बाबा? से तो पहले मेरे को हाँ देखना चाहिए तब मैं बोलूंगा। अथी कनी ये ते चावल लेना बना। मामा को तो खराब नहीं तुम का चावल नहीं देबे। जाओ ना चावल लेना बना। तोरा तो कोनो मूर्ख बालक झूठ मत बोलो। सुपर में धक लेना बा कनी चावल। बाबा कहली कथी खराबी है से तो घर में काम धाम ठीके ठाके करई है। इसको गत्तर गत्तर में प्रॉब्लम है। गत्तर गत्तर में गे my गे my. इतना बड़ा बाबा को इतना चावल, मूर्ख बालक शराब दे दूं? नहीं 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 बाबा। बोलो दे दूं? अभी हम इसको शराब दे देंगे तो कारी मुर्गी हो जाएगी यार। कारी मुर्गी? हाँ, और सब काट कर इसे खा लेगा। तो बाबा कारी मुर्गी तने देख ले हम कहियो। अब भी शराब देंगे तो अनर्थ हो जाएगा इस घर में। नहीं बाबा है लावा ना कनी। अब मैं ये ना यहाँ मैं नहीं रुकूंगा। हे बाबा है रुकना है लावा ना ये तो कनी चावल। अब मेरे को चावल नहीं चाहिए, मेरे को ये चाहिए। ये क्या? पैसा चाहिए, पैसा। पैसा तब नहीं ये होगा। क्या? कुछ नहीं है बाबा। सास हमर घर में नहीं है आ घर वाला सब बहरे है। ससुर है ना? ससुर तो मर गेल छे। घर वाला भी नहीं है? घर वाला है बाहर गेल है। तो पैसा है ना? पैसा पैसा हम बुझाई नहीं होती घर द्वार में। नहीं है तो छोड़ दो ना जा रहा। बाबा है गोर लगे छे बाबा कनी है हमरा का रात का हम एक बिलाई के आवाज सब रात का सुनत रहे छी बाबा कनी देख दान हमरा घर में। अब बाघ का आवाज सुनेगे तू? बाघ के? हाँ। के my के my ये कनिया देखो तो सिर बाजार में ढोआ कौरी है कि नहीं है बाबा। बाघ के आवाज नहीं सुनो। बाघ लू दरिया ज्यादा चावल ला देले। चावल कहीं नहीं लेबे पैसा जा तो कनी हमरा सिर माथा में देखो तो पैसा कोई साले शराबे दे देंगे हम। लाया बाबा शराब नहीं दियो। बरखरे बियाह भेलै बेसी उमेरो नहीं भेल कनी बुझो नहीं है। मूर्ख बालक है वो। हाँ बाबा मूर्ख है। कहलिए बाबा अखन तक बाल बच्चा नहीं भेलै कि हमरा है कि नहीं बाल बच्चा हुआ? हाथ दिखाओ। कौन हाथ? कौन हाथ होगा? होगा। हाँ। तो बाबा आई 5 साल हो गई शादी। इससे थोड़ा गोर होगा और आपसे थोड़ा कारी होगा लेकिन होगा। अहाँ जैसा बाप के कलर। बाप ओकर कनी हमरा से कनी मैला है कलर। इसका बाप कैसा है? किसका बाप कहा गया? वो आपका पति कैसा है? कनी मैला है कलर के बाबा। मैला है कलर का? हाँ। उससे थोड़ा गोर होगा। ए तब तो हमरा कलर पर चल लेकिन जरूर होगा थोड़ा गोर होगा। या वन्ना का कहना दे छी इहो संस्कार ना देला माई बाप। ले लू बाबा ले ले 100 रुपया। हाँ बाबा ये 100 रुपया से क्या होगा मूर्ख बालक? बाबा जे है तो 8 चावल ला लू ना। पकड़ो। हे बाबा हे गोर लगी छे। हे बाबा हे रुक जाओ बाबा। ओ तुम सबका कभी भी भला नहीं होगा बाबा। ये आंसर आपने दा दा ला बाबा 200 रुपया दिन ना लू बाबा। अब भला होगा। भला होगा बाबा। द्वार के बारे में केना संस्कृत बरकत है कि नहीं, हमारी देवरानी के केहन लक्षण करण है। अब पूरा का पूरा भला होगा घर में। भला होते ना बाबा? घर में कभी भी पानी पड़ेगा हाँ। तो भीजेगा नहीं, हाँ? कभी भी बिहार आएगा तो उखड़ेगा नहीं। ए सही बात कहे छो बाबा। ये केहन केहन बरसात आले कैला हमर घर भीतर घर अंगना सब। हाँ। एहन एहन तूफान आले हमर घर। सुना कथी के हल्ला गुल्ला चेक ना बाबा आइली my या छोटू बाबा है, लेकिन इतने टाइम में बाबा बन गेल है। ई बाबा छियै? हाँ। ई तो रेलवे पटरी पर रहै छी। कतऽ घर छ हो? पटरी पर। ए ओना ओना कितना के छ घर दुआर? ए बाबा ई है हमर सास है, कन्या आशीर्वाद के छ। ओना कितना के छ घर दुआर दिसन? तू तो रेलवे पटरी पर रहै छ, बैठल रहै छ, बाट लए के मांगैत रहै छ। हां तो बैठते है तो अतऽ एला बड़का बाबाजी बनेला। हां छोड़ी मई के ठकैला। हां हां बाबा ई सही पैसा दे। हम गलत है? हाँ गलत है। शराब दे दूं मैं? ए बाबा हे शराब ने दो बाबा। ये पूरी अम्मा किधर से न किधर से आके मेरा दिमाग चाटती। अभी हमारा दिमाग खसकती तो इस बुढ़िया का जुआन बना देती। बाबा जुआन ना बाबा ये पूरा बना दूं। नहीं नहीं बाबा हे बाबा हे ये सुनो ना हो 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 करे छ बाबा लब घर ताक ना घुरै छी। मेरे अंदर बहुत पावर है बच्चा। ना घुरै छौरी म आके अथि बने के हवा। हां होय कछै जुआन बने के जवान बने छै। कते दिन रहबे घर में? रेलवे पटरी पर मांगे वाला बाबाजी एले ना शराब देला छौरी मोय के ठेका खाय वाला छै बाबाजी। ए बहुते शक्ति का दुन बाबा में। चुप न my जवान बना दू बाबा, जवान बना दू बोलो। अना सुन कहै छौ तू कहिया के बाबाजी छी आ बड़का पंडित छी बुझली? तू जवान नहीं बनेबी ने बुढ़िया बनेबी कुछो न बनेबी। देख लो मैं इसको जवान बना दूंगा। हमरा पुतो के बच्चा छै पेट में, उ 200 टका कते देने छौ? 1000। उ पैसा दे साँझ के मोस किन के आनबे ला पैसा ला तब बनाबी हमरा जवान। ये my कथी यहाँ पैसा ए तू चुप ना। अच्छा ए बाबाजी के हम दिन रात देखै छै रड़बै पटरी पर। हां बाबा ये सच बात है। हां कभी कभी भूल लेते हैं। पैसा ला जल्दी, पैसा ला। पैसा नहीं देंगे, पैसा ला जल्दी। हाँ हमरो है चक्कर। लाइए मेरा लाठी। ए पहले पैसा लाइए ना। हां सब अभी देखी बाबा जोरे के पैसा लाइए ना पहले। मेरा दिमाग खराब हो रही है बच्चा। ए बच्चा का धाक नहीं देखेंगे बुढ़िया। पैसा लाइए ना पैसा। आपका मुंह महक रहा है, उधर हटिए। उधर उधर हटिए तो और पैसा देंगे। बीड़ी पी के आए हैं? हां सिगरेट पी के आए। बाबा के ना तू जान नहीं सोचे ये बीड़ी पी आया है। हम जानते हैं ना। हां बाबा हमारे अंदर पावर है। भरिया बीड़ी पीले की गया पीले हम पीते देखलकै छरा। ए पैसा देबी कि नहीं देंगे? पैसा ला, पैसा ला जल्दी ला। क्या पैसा ला? ए हट तू, अब ए हट ना के अब ला पैसा ला। गे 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 क्या दादा the छुता गे ला जल्दी ला। छोड़ी ना घुरै छी ला पैसा ला, पैसा ला जल्दी। अब्बा कितना गे गे दाची हो गई। फेर लेबी एक ना? नहीं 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 कहियो भी नहीं। हां पैसा मां के जींस लगैले हो रे करही बा मोचलवा मरती वाला अब तक खा दे छकना छे। अब कोन लक्षण छै? हां अब फेर लेबी ना? नहीं नहीं नहीं। हां ई है ठके छे बाबा जी बन के कोन बाबा जी छी तू, बाबा जी मां गे my गे मां ई त दारू पीती ना है गदैया अपना घुरै छी लोक का छोरी मोई का मार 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 फेर लेबी। कते के ठके छे कते के ठके छे रे करही बा झोरा झंडा में की चिकी बा का ठकना फिरी छे रे करही बा। ई रो का की छो में का कोई 4 नहीं लेगा, 4 में लगा धोवा लगा रे करही बा। मार दिया ठकेला ठकेला ताई के गोर लगी छी बड़का बाबा। इतने टाके बउआ जवान के कितना टाके बउआ? इतने टाके मोई गे 18 महीना के बच्चो है। 18 महीना देखो छी नीक सलाह पा दे छी नीक सलाह। ओकरे पोसा पाला लागी करे पड़िया। 18 महीना के बच्चा के बच्चा के पेट में बच्चा। हो बच्चे के पेट में बच्चा। तो बच्चा एलै कतऽ से? बच्चा कतऽ से? मैं कतऽ से एलै? आसमान में से। निकाल निकल निकल। बच्चा के पेट में बच्चा है। यम्मा ले तो पैसा ले। बताबा छना हमर ठोका रहले नाटक बक होगा पास में जाके ई दुओटा दो टका बधाई छोड़ा। हे हमरा कते खराब है दीदी विश्वास चल अभी नहीं रहते तो सब पैसा ठेका चल जाती है ना। तो हम के जाने के मैं हम तो कहलिए कोई आबै छौ त किया न कहै छै बुढ़िया के आबै दे त हम देखेबो। आई के बाद उहे करबी के होती त कभी बुढ़िया के आबै दियो त हम माय ई लाठी धो दिउ ना। ककरा देबै? ये धो दिउ ना। तोरा अगर गलती कर छै सोठिया देबो, सोठिया देबो। आई के बाद गलती नहीं होत है ना। हां।